के अति आवश्यक पड़े, लेकिन वही महिला के पास अगर नागरिकता नहीं रहते तो अहाँ के उ महिला अपन श्रीमान के साथ विदेश नहीं जा सकै छै। ताहि के बाद में अगर 7 वर्ष के भीतर में अगर वही महिला के श्रीमान के अगर मृत्यु भ जाए तो मृत्यु भेला के बाद में उ महिला के अगर पास नागरिकता नहीं रहते तो उ महिला ओकरा अंश और अधिकार केना केना श्रीमान साथ लिए सकते। तो कतौ ने कतौ उ महिला अहाँके न्याय कर सकै छै और वही महिला के लागि अहाँके कतौ ने कतौ दुर्भाग्य के ई बात छै कैला। और ई प्रावधान खास करके मधेश और भारत के संबंध बिगाड़े के लागि कोनो दोसर देश के उकसाहट में आबि के नेकपा सरकार खास करके हमरा अहाँ के विरुद्ध में ई प्रावधान लेने छै। और एहि विरुद्ध, एहि प्रावधान के विरुद्ध में हम अहाँ मधेश सबके एकजुट होकर संघर्ष करऽ पड़तै। और जब तक ई प्रावधान खारिज नहीं करते तब तक हम अहाँ सड़क से लगा संसद तक दोसरो पार्टी के संसद सबके हमरा अहाँ के खबरदारी करऽ पड़तै। एहि के विषय में हम अहाँ सड़क पर आंदोलन करै छै, अहाँ सब एहि के विषय में संसद में आवाज उठाओ और एहि नागरिकता प्रावधान के प्रावधान खारिज करा के छोड़बै। और जब तक नहीं खारिज हेतै तब तक हम अहाँ मधेसी जनता के एहि प्रावधान के विरुद्ध में आवाज उठाबे पड़तै। ताहि के बाद में हम अहाँ सोचैत हेबै कि जते भी मधेशवादी दल से लागल जनता छै, कोई जनता के संबंधित आदमी मात्र इंडिया में छै, ई बात कतौ नहीं सोचबै। एहि मधेश में अहाँ के नेकपा के पार्टी के जनता जे अखन विधेयक पारित करे जा रहल है, होने जा रहल है, अब बनाए जा रहा, बनाते उत्तर वित्त दल इंडिया पर नहीं, इंडिया पर नहीं इशारा केने छै, मधेश पर इशारा केने छै, अब मधेसी पर इशारा केने छै। आदर के साथ समुदाय और मधेसी भाषी अपने सब अनुरोध छै और वक्ता सब सब से ई चीज कह के गेलै कि आई एकजुट नहीं होबै त काल्हि भने हमरा अहाँके जोर से भागऽ पड़तै। तैं से आई एकजुट हो और अपन अधिकार के संरक्षण करू। एमाले के सरकार 2/3 के सरकार जे एकटा विधेयक अनने नागरिकता विधेयक 2072 के ओकरा खारिज करे के लागि सेहो विद्यार्थी जनमत संघ आ जनमत संघ पूर्ण रूप से मांग। आदरणीय जनसमुदाय, आ इंडिया के उदाहरण लिया, अगर नेपाली नागरिक अगर इंडिया में कोई महिला अगर शादी करे थे तो शादी होते मात्र ओकरा आधार कार्ड एकटा दऽ दे, जो ओहिठाम का राशन पानी, बैंक खाता, विभिन्न किसिम के खाता सब सरकारी काम।